बदनामी बैसल से छी। बचे के है तऽ अहाँ अपना पति के साथ खुश रहू आ नहि हो तऽ पति तर चलि जाउ एते बाहर दिन हमरा परदेश। संगे देखली की केलिए अरे एते यार दिन हमरा इज्जत के साथे खेललिए आ हमर धन धर्म सब किछु लेलिए अहाँ इएह अरे दिन तऽ हम देखला अपना मर्जी से थोड़ी अहूँ के एहन मर्जी नहि भऽ छलै सकैए। लेट भऽ गेलै पहिने से बैसल होती होता आ चमकैत होती और दिन हम इंतजार करै छलियै आइ ओकरा करबबै छी ठीके के कते टाइम लगा देलकै तऽ सब दिन एकर अहिना के आदत है लेट कऽ के आबै है कना हमरा इंतजार करबाबै पड़े है कतौ नहि नजरमे आबै है कना एतै तऽ खूब झगड़ा करबै लड़ाइ करबै आबै दियौ खाली तब हम बतबै छी की करै छी आबि गेलियै हँ हमरा अहाँ पर बड़ा गुस्सा चढ़ैत रहै है एक दिन इंतजार केलियै तऽ अहाँके गुस्सा आबि गेल हँ तऽ गुस्सा सब नहि दिन हेतै हम जे इंतजार करै छलियै जे एते एते बेर लेट करबै अहाँ हम्म। आँय घरमे काजो रहै छै ने काजो करऽ पड़ै छै आ हमर सास दियादनी सब नजर रखै छै बाँटल रहितियै ने भिन्न भऽ गेल रहिती तब तऽ कोनो टेंशने नहि छलैया अरे उहे हाल हमरो है जखने हम घरसँ निकली कि हमर मौगी कहले कहाँ जाइ छियै कतऽ जाइ छियै की करै छियै एना करै छियै ओना करै छियै हम कहै अहाँके छियै मौगी चुपचाप तारो रह। पनहौती उहे ने हर हमेशा बिलाइके तऽ रास्ता काटैत रहै देलियै दू चारि थप्पड़ घीच के ठीक कैलियै हाँ। खूब कोई अबै किया नहि छी तऽ एक तऽ ओनाहितो हमरा सोहाय नहि हमरा तऽ अहाँ नीक छी हमरा जिलेबी नहि पसंद है हमरा तऽ रसगुल्ला पसंद है की हँ। है गे नैना कने मिला ले नैना कने मिला ले गे टुकली वाली रानिया नैना कने मिला ले देखियौ। गे झुमका वाली रानिया नैना कने मिला ले बड़का टिकली हमरा नीक लगै छै नीक लगे है तैं दुआरे गाना गाबि देलहुँ अहाँ पर हाँ। हाँ। देखिए सब किछु पर गाना बना लै छी की हम्म। हाँ? एगो बात कहू कहू ने अहाँ हमरा से कते प्रेम करै छियै कते बताउ जतबा कहब जतबा बतायब ओतबे कम छै सच्चे हँ कहियो अहाँ तऽ धोखा तऽ नहि देबै देखियौ हम एहि जन्ममे धोखा नहि दिअवला छी हमर घरवला फोनो करै छी ने हूँ तऽ पहिने तीन चारि बेर गप करै छलियै आब की करै छियै एक बेर फोन उठैली आ कहली कि माथा दुखाइए राखू ने हम तऽ कहै छियै ओहो फोन उठेनाइ बन्द करू धीरे धीरे हम अपना जिन्दगीसँ ओकरा दूर कऽ दऽ छी हँ अपना जिन्दगीमे हमरा शामिल कऽ लिअ कऽ लिअ कि कऽ नेने छी हँ एकटा कहू। हम एकटा यहाँ हाँ। की नजर के सामने जिगर के पास नजर के सामने जिगर के पास कोई रहता है वो हो तुम नजर के सामने जिगर के पास ओ तऽ अहाँ हमेशा रहै छी हमरा नजरके सामने आ जिगरमे तऽ जेना अहाँ घर रही मरैवला बना लेने तेना बैस गेल छी आ बैसल रहब निकलब नहि कहियो कहियो अहाँ हमरा धोखा तऽ नहि दऽ देबै अरे कहियो नहि मरि जायब लेकिन धोखा नहि दऽ सकै छी लेकिन बाकी जीवन हम दुनू केना बितेबै केना बितेबै जेना बिता रहल छै तेना बितेबै अहिना चर चाचरमे भेँट करैत रहबै गाछी वृक्षीमे कथी करू कहबै तऽ अहाँके घरोमे चलि आयब देखियौ रे अहाँ हमरा घरमे तऽ अबिते छी जाइते छी कोनो बहाने ने कोनो बहाने एतऽ भेटिए लै छी वन बाधमे लेकिन आगाँके जीवन केना करतै सङ्गे रहैवला से कहलियै अरे केना करतै जहिना कटि रहलै तहिना करतै दुनू गोटा हमेशा साथमे रहबै जेना मिलै समय छै तेना आबऽ दिअ मिलबै तऽ नहि होतै तऽ हम दुनू कोइ बाहर निकलि जायब हमहूँ अपना सएके छोड़ि देबै अहूँ अपना बहके छोड़ि देबै अरे छोड़ि देबै जब समय एतै तऽ छोड़ि देबै ठीक की? छै। हँ कम से कम अभी तऽ प्यार मोहब्बत करू प्यार के शुरू करू जब अहाँके दहिना रहैए तुरुरु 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 तुरु कहाँ से करूँ मैं प्यार शुरू तुरुरु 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 तुरु कहाँ से करूँ मैं प्यार शुरू कहाँ से करूँ शुरू अहाँके जतऽसँ मन होइए ओतऽसँ शुरू करू सच में हँ ठीक छै हम जाइ छी की कोनो है देख एनी लेब। देखतो रह बुझलियै नहि तऽ गाँव घरके लोक सब कनि मनि शक करैत रहै है। ए मुँह झाँपके निकलै छियै तैयो रहै छियै एम्हर ओम्हर नजर देले हम्म। लोक सब कि केम्हर जाइ छै नहि जाइ छै डर होइए कि कहीं हमरा मनसाके कहि नहि कहि देतै तऽ कहि की देतै तऽ भेलै? कथी करतै? आइ ने काल्हि तऽ हमरा दुनूके एक होइके छै हाँ, की की ठीक छै जाइ छी की जाइ छियै ठीक। ठीक है जाउ तऽ बाय हे काल्हि समय से चलि आ फेर चलि आयब। ठीक है बाय बाय टोला पर बहुत दिन गेला भऽ गेलै कहै छै अबै लए काका कतऽ सुसुआ जाइ छथिन कथी भऽ गेल मिरचाइ खेलखिन हँ नहि नहि मोन कने खराब अछि की होइ छनि गोर लागै छियनि अरे आब कोन पाकल आम छी कखनो खसि पड़ब आह केहन बात कहै छथिन अभी गिर पड़थिन पेटमे गैस भरि जाइए अच्छा भोजन नीक नहि लगैए अपच जकाँ भऽ जाइए तऽ दवाइ नहि खाइ छथिन वएह तऽ चललियै कनि कहलियै डॉक्टर से एक रत्ती देखा लै छी तैं चललियै। अच्छा, डॉक्टरे लगमे जाइ हँ। छथिन? तो कतऽ जाइ छह? ओ हम तऽ की कहै छै टोला पर जाइ छियै, बुझलखिन? की बात, की भेलैए टोला पर? की हेतै, की कहियन, आ काल्हिखिन बड़की चाची आयल रहथिन। हँ। बुझलखिन? हँ हँ। ओ ओतऽ वाली नहि छनि, बेनीपट्टी वाली? हँ। उएह चाची आयल रहथिन। हँ। ओ आयल रहथिन तऽ कहलखिन जे की कहै छै मंगलाके आ ई जोखनाके घरवाली ललिया नहि छै? मंगला? हँ। हँ हँ हँ। आ जोखनाके घरवाली नहि छै ललिया? हँ हँ। ओकरा दुनूके चक्कर चलै छै। हँ। बुझलखिन? देखियौ, बुढ़बा कहै केहन छै, बात बजै छ! हम केहन बात बजै ए। छियै? ओ जे छै ललिया, हँ। ओतऽ कते जे सब परिवारसँ छै, आँय, एकदमसँ झाँपल पोतलमे रहै छै आ बेचारी देखैयोमे बड़ सुन्दर छै। कहै लए जे कहै छथिन तऽ देखथुन, एगो कहानी की कहै छै, छली बहुरिया झाँपै लए, लेली बहुरिया खापै, से कहत पहिले तऽ जे बड़ झाँपल रहै छै ने से बड्ड उघार भऽ जाइ हइ कका, बुझलखिन? हिनका पता नहि छनि, पूरा गाँव हल्ला छै एतबे। गाँव घरके एहिसँ संस्कारहीन होइ छै आ ई बूढ़ बुजुर्ग भऽ कऽ की करै छथिन की पता। बंगला संगे फँसल छै? हँ। बाप रे बाप! काकी कहैत रहथिन जे बाप रे, पूरा गाँव एतबे हल्ला छै, की कहू कनिया। हे। की? मंगला के तऽ अपने कनिया जे छै, हँ। अते सुन्दर देखऽ मे छै। तऽ सुनत ने, सुन्दर छै, सुन्दर भेने की हेतै? जकर चालि छुछुन्नर रहतै कि ने तऽ ओ सुन्दरके केहनो परीके आनि कऽ देथिन ने तऽ चुड़ैलो जे भेटतै तऽ तकरा लगमे चलि जेतै। हमरा सबके तऽ बुझलखिन? मंगला भेटैया, कारी बड़ा खुटखुट। चिकन से गप करैया, ऐं, हाल चाल पूछैया आ तऽ ई छोड़ा के छथिन- एहन खराब आदत? तऽ ई छथिन औरत, जे औरत हिनका लगमे जेतनि कि जे ओकरा पसन्द लायक औरत छै तकरा लगमे जाइ छै, ओ काज करै छै से एकटा कहत कह, पहिले। केना तोरा पता चलल, केना? कहै नहि छियनि जे ओ बेनीपट्टी वाली चाची आयल रहथिन बड़की, उएह कहलखिन। देखलकै ये? हँ, बाते ने बुढ़वा बुझै छै। तखन तऽ एकरा यदि अथी नहि करबह आ कतहु लऽ तक भागिए वएह जेतै। ने। ऐं? आ गाँव घर के से संस्कारहीन होइ छै कि अरे नहि, से पहिले कहू ने। संस्कारहीन के बात आँय? अलग भेलै, एहि छौड़ो के बियाह भेल छै। हँ। भागि जेतै तऽ ओहि मौगी के जे छै से जिंदगी बर्बाद भऽ जेतै। ओकरो बियाह आ भेल ओकरो छै। बियाह भेल छै। हूँ। संस्कारहीन बात तऽ छेबे वएह करै। ने, केहन संस्कारहीन छै गाँव के, ई सब रुकऽ। होइ छलै से गाँव के हम गंदा हम करै छै गाम ई सब। हम सब गाम के किछु आदमी से बात करै छी, अगर ई तरह के बात छै ने तऽ एकरा पर रोक लगतै। हँ, रोक लगाबथुन, बुझलखिन? आ नहि तऽ आबै बुढ़वा छी तऽ। मोबाइल चिल्लाऊंगा कुर्ता फाड़ के, मोनो जुलुम होइ मैं छै। लैला यौ, लैला यौ। चिल्लाऊंगा। हाँ। ला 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 ला, बड़ चिल्लाइ छी, फिल्मे देखैत आबै छियै की, से कहू ने पहिले। फिल्म आँय? ने, कनि गाना उना याद आबै तऽ गाबि दै छी की। ओ गाना याद अबै है? हाँ। एगो बात कहै छी, बुझलियै? कहब तऽ झगड़े करऽ लागब, हम बुझै छियै। कहू ने, की कहै लेकिन चाहै छी? एगो चीज कहू जे अहाँके तऽ कनिया अपने बड़ सुन्दर यऽ। हाँ, से तऽ आँय? है। लाखों में एक अछि। हाँ। आँय? आ तब अहाँ केहन काम करै छियै से कहू पहिले। ई जोखनाके घरवाली जे ललिया है आ ओकर जे की ओकरा साथे जे अहाँ फसल छियै से ई फेर ई नीक की काम बजै करै छी? छियै से ऐ, पहिले कहू। ई की आँय? बजै छी अहाँ? देखियौ, हम नहि आँय? बजै छी, दुनिया बजै है आ दुनिया कहैया, अहाँके बुझलियै? दिमाग में सठिया आँय? गेलै कि दिमाग में खराब भऽ गेलै? देखियौ, हमर दिमाग आँय? केना सठिया जेतै? जब हमरा केना घर में अपने कहै बहू छियै? है, कर से बाल पहिले बच्चा है, कहू। तब जाके हम दोसर मौगी छोड़ी से जेबै फंसै सुनू, बाल बच्चा है बुझली, बड़ नीको लोक छी, हमसब बुझै छी जे बहुते नीक प्रतिष्ठित लोक छी, पढ़ल लिखल लोक छी, बुझलियै? तऽ फेर? लेकिन पूरा गाम हल्ला है। हमर बड़की चाची काल्हि के गांव के लोग बोलते, बड़की चाची आ छोटकी चाची करै छी? बेनीपट्टी वाली जे है से। झूठ फूस के केकरो इल्जाम नहीं लगाइयो। देखियौ, ई सब इल्जाम गलत नहि बात है। लगाबै छी, पूरा अहाँ जतऽ निकलू ततऽ अहीं के चर्चा भऽ रहल यऽ। हमर सौंसे चर्चा सम्हरै के कोशिश देखू करू बौआ, हमरा बुझलियै? कहली से कहली, हम बर्दाश्त कऽ लै छी, हमर कनिया के पता चलता एक एक लाख के गारि देता हमरा अहाँके। नहि गारि पड़त कनिया, कनिया अहाँके गारि हमरा किया गारि पड़त? कनिया हमरा देखल तऽ कनिया के हम कुदाया केलियै हन? आ तऽ कनिया के कोनो चीज में दिक्कत देली जे हमरा गारि करियौ वा पड़त? नहि करियौ, लेकिन जे अहाँ जे करै छियै से सब बुझैया, एक दिन कनियो पकड़ि लेत जाकऽ। हम बुझलियै? कुछो नहि करै छियै, रास्ता पेरा भेट जाए तऽ हाय हेलो भऽ जाए, हाँ भौजी की हाल समाचार, तऽ हाँ देखियौ। ई हाल, बस एतने बात। ओहिके घर अलावा जब अहाँ कुछो नहि कर जाइ देबै छियै, घर अगना अहाँ घर हम जाइ कथी छियै। अगना घर हम कहियो नहि हर गेलियै जगह हन। मिले जुलैत रहै छियै, केना कहै छियै? देखियौ, जे झूठ सब नहि बाजू, गाममे फेर गारि बजैया। पड़े लागब अहाँके के मानल देखियौ, छै एक लाख। हमरा जे गारि पढ़ब तऽ गारि पढ़ कऽ हम कहि देलियै। बेझाड़ कऽ चलि जायब, लेकिन दुनिया के नहि गारि पढ़ सकै उल्टा छियै, सीधा बात नहि बुझलियै बाजू, ने? नहि तऽ हमरा देहमे उल्टा आगि लागि सीधा जाइए। हम नहि बजै छी, आगि लगैया तऽ झूठ पानि फूस ढारि के लिअ, लोकके लेकिन बदनाम गलत करैत काम रहतै। जे करबै, गाँव घर के संस्कार अहाँ देखलियै ने गलत काम करैत? देखलियै ने गलत काम करैत? हम जे कहब तब हम चोटे पर पकड़ि लेब, से पहिले कहू। हम नहि देखलियै, लेकिन जे फूस के खाली चाची अथी हमर करैत लबड़ी रहै। लुच्ची नहि छथिन आ भरि गाममे लोक लबड़ी लुच्ची नहि छै। एक आदमी से एक आदमी दिमाग नहि अहाँके खराब कहलक केने। है। जाउ यहाँ। बुझलियै, हम तऽ जेबे करब आ जाइते छी। जेबै। एतने लेकिन काम खाली अपनो रहै है सोच दुनिया करू, गाँवमे की बुझलियै? होइ है, हम नहि होइ है। काज करै छी से। अरे बाप रे बाप, ई तऽ भरि गाँवमे चाय चाय भऽ गेलै, पूरा हल्ला भऽ गेलै कि मौगी से हम फसल छियै। ऐसे पहले कि गांव समाज के लोग हमर घरवाली सब परिवार सब कुछो कोनो कदम उठावे, कोनो न कोनो दिमाग लगावे पड़ते, कोनो न कोनो रास्ता अपनावे पड़ते। किछु तऽ पूछ पाछ करऽ पड़तै ने, एना जे खुलेआम छोड़ि देबै तऽ गामके तऽ बिगाड़ि कऽ राखि देतै। ए कनिया छ, ए कनिया। के छी? हाँ एम्हर आब, एम्हर आब। की काज छै? बजबऽ नहि ने किछु, जे पूछबऽ तऽ सही सही बजबऽ ने। जा देखा ओहुना हमरा मोन खराब। साँच साँच बात में आँच कोन कोन बात के बजथुन ने। नहि तऽ हम साँचे कहबऽ। घरवला कतऽ रहै छ? बाहर। बाहर कतऽ? दिल्ली। दिल्ली रहै छ घरवला, रहै छ दिल्ली। आँय, आ एहिठाम तू जे छै बिल्ली बिल्ली आ चूहा बिल्ली के खेल जे खेलै छ। की कह चाहै छथिन से कहत। हाथ कनि उम्हरे हटा कऽ राख। फेर कह दै छी ने। हाँ। अंगना में आके एना नहि बात करत, हमरा अंगना में आयल छथि। अखन तऽ हमही एलियै बात हाँ करै हमरा लए। अंगना में आके एना नहि बात करत, जे सुनऽ बाजऽ ने। छथिन क्लियर कट बाजत। एकदम अखन क्लियर कहलियै हँ, कट जे करऽ लगबऽ ने तखन एहि गामसँ कट भऽ जेबऽ। ए, बुझलऽ बड़का ने? बड़का लैया गेलै। बता, तोरा कनिको लाज शरम नहि कथी के लाज? आँय? केकरो घर में के धान उठा के लेली कि केकरो मोच पर मुद देलियै ये? सएह जे छै से आँय? भूखे मरै छल हँ तऽ गेल तऽ इहे बाहर नून आ कमाइ रोटी लए। दै छलखिन। आँय? दिल्ली कमाइ लए। इहे नून आ रोटी दै छलखिन। ए, कते दिन नून रोटी देने छियौ? कह की आँय? चाहै छथि? आ मर्दवा के दिल्ली भेज कऽ एहिठाम जे छै कक्का से मर्दवा दिल्ली पंजाब मे मंगला कमाइ संगे छै। जे छै से आँय? ऐश करै छ, ऐश। मंगला साथे ऐश करै छी। आँय? हिन देखा गेलखिन ना, हिन देखा गेलखिन ना अंगना में आके। हम देखऽ गेलियै ये? आ फालतू फालतू आँय? बजने ये। वएह पूछै लए एलियै, कथी? समझबै लए एलियै। कथी हम बुड़बक छी? हाँ। समझैती नहीं, हमरा बच्चा छी यदि दूसरी लऽ बच्चा। कऽ भागऽ के हाँ? विचार छ तऽ एके बेर लऽ कऽ भागि जा जे बुझियौ एके बेर अपने- लोग बुझि जेतै। अपने दिल जाने पराये दिल का हाल। देख नहि सुनऽ मे कहै छी। कते सुन्दर आ चालि छुछुनर। चाल हैं? छुछुनर छी, एकरा हरिया में है गेलियै ये। हमरा एकरा हरिया मोच पर है ए गेलियै ये। जाहि दिन हमरा हरिया मे रखत दिन मुड़ी ओहि मे ए, तेहन के घुसा देबऽ नहि ने कहै छी। निकलबो नहि करत। छिछरिया कटावे लगबो बहु पता अंगना में, तखनो मरल हवा बाप नहीं है तो मरल हवा बाप के सारा खोर के हग लगबो। निकल अंगना में आके ई हमरा एना एना कऽ के समझबै, औरी तोड़ के बिचुआरा में घुसेर देबो सट से। पंचायती बैसेबो। ए, कथी के ए पंचायती? पंचायती कथी के बैसेबो? पंचायती? पंचायती। कोन पंच? हाँ। कोन तोहर पोता आ पंच? फोन करै छियौ आँय? घर वाला के। घर वाला तऽ एकरे बात मानतै जेना बह छी हम जे छोड़ि देने छै एहिठाम। नहि कहै छी। छोड़ि देने छै। जो जो अपन देख के पहिले जे उदामे घूमै छौ सब। कि बुढ़वा केना जानि गेलै? एहि बुढ़वा तऽ चुंगला छै, ई भर गाँव कऽ देतै ई बात। बजा के मंगला के कहै छी कि बात तऽ गड़बड़ा गेल, फटक तऽ लागलै। तऽ रहि गेलै ओनाके फोन कऽ के कहलियै कि इमरजेंसी हो, जेना होत तेना आयब। आँय, आइ फैसला कइए लै छै, do and die, आर पार कऽ लै छै। आइके बाद जे केलियै से केलियै, आब नहि करबै। ओकरो उमंग छलै, हमरो उमंग छलै, बस भऽ गेलै। ये आबि गेलियै। हँ। सुनू ने। कहू। एकटा बात हम अहाँके कहै लए चाहै छी। हमहूँ कहऽ लए चाहै छी, लेकिन पहिने अहाँ कहू ने। देखू, जे हमसब काज केलियै भूल चूकमे, गलतीमे, चाहे जे भी जानिके होइ चाहे जाने अनजानमे कुछ भी भेलै, ओ बातके आब बिसरि जाउ, भूलि जाउ। अहाँ अपना घरवाला साथे खुश रहू, हम अपना घरवाली साथे हमहूँ खुश रहब। एहि दुआरे कि पूरे गाँवमे हल्ला भऽ गेलै, बुझलियै? हम नहि चाहै छी कि ई इज्जत की बजै छी अहाँ? आँ, घर गाँव भेलियै तऽ हमरो इज्जत भऽ रहल छी ने? आँ, एकर मतलब कि हम अपना सास संग रहू, अहाँ अपना बहू संग रहू? बात समझैके हमरो कोशिश घर में करू ने। घुस के घंटिया बुढ़वा गेल रहल का पता कि एना करबू ओना करबू, पंचायत में सब तोरा घर वाला के हाँ, तऽ बजबै तें छी। दुआरे चाहै छियै- देखू, हम अहाँ के चलते हम सब किछु त्यागने छी, अपना घर वाला से दूरी बनेने छी। हम एना अहाँ के पाछू नहीं छोड़ऽ वाला छी, हमरा लऽ के कतौ चलू। देखू, आ बदनामी बहुत भऽ रहल छै। बात समझे के कोशिश करू। हम तें दुआरे सब कहै छै समझ के बदनामी बैसल से छी। बचे के है तऽ अहाँ अपना पति के साथ खुश रहू आ नहि हो तऽ पति तर चलि जाउ एते बाहर दिन हमरा परदेश। संगे देखलियै की केलियै? अरे एते यार दिन हमरा इज्जत के साथे खेललियै आ हमर धन धर्म सब किछु लेलियै अहाँ। इएह अरे दिन तऽ हम अपना देखला? मर्जी से थोड़ी, अहूँ के एहन मर्जी नहि भऽ छलै, सकै दुनू छै। आदमी के मर्जी से एहन जे भी नहि कुछ भऽ सकै गलत छै। गलत अहाँके काज हमरा केलियै संगे तऽ रहऽ पड़त, हम अहाँके संगे रहब, हमरा लऽ आब के चलऽ जबरदस्ती पड़त। जिद नहि करू, बुझलियै जबरदस्ती ने? के बात नहि छै। बस हम जबरदस्ती के बात इहे देख- कहै लए चाहै छली जे देख- आइ के बाद हम अहाँ से मिल देखू, जुल ई नहि करब। मजाक हमरा ठीक नहि लगै, हम कहि दै अरे छी। मजाक नहि करै छी, हम सीरियस कहि रहल छी। आइ के बाद मिलना जुलना बंद करू। हम अहाँके नहि चिन्है देखू, छी आ एगो नहि अहाँ औरत हमरा के लेल ओकरा इज्जत से बढ़के किछो नहि होइ छै। ई कदम उठाबै से पहिले ने औरत के आ मर्द के दुनू के बहुत सोचऽ पड़ै छै। ओहि दिन में तऽ अहाँ बहुत हमरा वादा कसम देलियै कि तोरा हम कहियो नहीं छोड़ सकै छी। अरे कोई भी इंसान जब प्यार मोहब्बत करे तो ओनाहिते झूठा झूठा वादा, झूठा कसम खाइत आइ हम रहै। करोड़ो के इज्जते खो के खो देलियै तऽ अपना घर वाला के कोन मुँह देखबै? ए नहि करू, हम आके गोर लगै छी। कम से कम अहाँ हमरा अपना लिअ। हमर बात समझैके कोशिश करू, हमरा ज्यादे आब अथी नहि करू, बुझलियै ने? हम की कऽ रहल छी? अहाँ कऽ रहल छी हमरा संगे। देखू हम अहाँ गद्दारी केली हमरा संगे। अरे कथी गद्दारी के? आँय, कथी गद्दारी के? गद्दारी नहि केली। दू चारि लाइन बोल लेली, प्यार मोहब्बत कऽ लेली तऽ कथी गद्दारी भऽ गेलै का? आँय? अहाँके दू चारि लाइन कम बुझाइए? हँ? ओ हमरा भरोसा जे देलियै, भरोसा दऽ के अखन तोड़ रहल छी। भरोसा बस वैसे ही दिल जाए इंसान के, जब तक मिले के रहे ना, प्यार मोहब्बत करे के रहे, तब तक ओनाहिते लोग कसम खाए। लेकिन भरोसा नीक नहि होत अहाँके, नीक नहि होत। हम कहि दै छी, अहाँके सामने हाथ जोड़ै छी, आइ हमरा के के बाद हाथ जोड़ै छी, भगवान के हाथ आइ के जोड़ै। बाद हमर नाम नहि लेब आ नहि हमर चर्चा करब। बस अहाँ अपना रास्ता भगवान नापू, अहाँके हम माफ अपना करत। रास्ता नापू। हे भगवान।